एगो कन्फ्यूजन जे अहाँ सबके कहियो भऽ सकैए, ताहि दुआरे बता दै छी कि एगो बूथपर 1000 मतदाता एहिबेर छै। 1 लाखसँ ज्यादा बूथ बनलैए। ताहि दुआरे कहबै कि हमर भायके तऽ वोट एतऽ अछि, हमर दोसर ठाम किया, ओहि लए लड़ाइ करैके जरूरत नहि छै। एक बूथपर मानि लिअ 1500 छलै वोट, पहिले 1500 आदमी मतदान कऽ सकै छलैए, तऽ एहिबेर 1000 कऽ सकैए। ताहि दुआरे 1 लाखसँ ज्यादा मतदान केन्द्र बनलैए, बूथ बनलैए। जय श्यामा माई। दरभंगा जिला बिहार पर हम अनूप कुमार। नया चैनल छै, प्योर मैथिली चैनल छै, यूट्यूब चैनल छै। कनि लाइक सब्सक्राइब कऽ देबै तऽ हमरो एक बेर, 2 बेर, 3 बेर, जते बेर हैत कोनो नया नया आइडिया भेटत लऽ कऽ अबैत रहब, अहाँ सबसँ बातचीत करैत रहब। अखन बिहारमे जे चुनाव भऽ रहल छै तकरा किछु कॉन्क्रीट जानकारी दै लए एलहुँ हेँ, एकर बाद खबरि लऽ कऽ अबैत रहब। कॉन्क्रीट जानकारी ई छै जे सबके बुझले हैत कि बिहारमे 3 चरणमे एहिबेर चुनाव हेतै। पहिल चरणके चुनाव हैत 28 अक्टूबरके। तऽ 28 अक्टूबरके जे चुनाव हैत से बिहारके 16 जिलामे हैत, 71टा विधानसभा सीटपर चुनाव हैत। एकर बाद दोसर चरणके चुनाव अछि 3 नवम्बरके। तऽ 3 नवम्बरके जे चुनाव हैत ताहिमे 94टा सीटपर हैत चुनाव आओर 17 जिलामे। आओर तेसर चरणके चुनाव अछि 7 नवम्बरके, जाहिमे 15टा जिलाके 68 सीटपर 78 7 8 78 सीटपर चुनाव हैत। तऽ कुल मिलाकऽ 3 चरणके चुनावमे 28 अक्टूबर भऽ गेल 71 सीटपर, 3 नवम्बर भऽ गेल 94 सीटपर आ 7 नवम्बर भऽ गेल 78 सीटपर। भऽ गेलै कुल 243। 10 तारीखके चुनाव परिणामके घोषणा भऽ जेतै, किया तऽ वोट आइ काल्हि तऽ मशीन तऽ होइ छै तऽ गिनती जल्दी भऽ जाइ छै। चुनाव पूर्ण जतेक महागठबंधन भेलैए, चुनाव बाद कते धराशायी हेतै, कते नया गठबंधन बनतै देखब, जे खबर हेतै से कहब। लेकिन अखन जे मुख्य बात छै जे अहाँ सबके कहऽ चाहै छी जे भोरे 7 बजेसँ मतदान शुरू भऽ जायत आ साँझके 6 बजे तक हैत। जे कोरोनाके पेशेंट छी सेहो सब एहिबेर मतदान कऽ सकै छी, ओ कोनो टेंशन नहि छै, ओ सरकार ओकर इंतजाम करतै, ओकर समय फिक्स करतै। जे कोइ पेशेंट छी तिनको मतदान एहिबेर कऽ सकै छी। सब बेर करैत रहलहुँ हेँ, लेकिन कोरोनामे छलै कि कते इंतजाम सब भऽ रहल छै, जेना बुझिए रहल छियै, सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करू, दूर, मतलब लोक तऽ इनकलाब करै छलै कि भैया चुनाव मत करो, अभी कोरोना काल है, लेकिन सरकारके मर्जी छै। बहुत पिछलो बेर भऽ छलै अक्टूबर नवम्बरमे चुनाव, तऽ एहि बेर भऽ रहल छै। पिछला बेर तऽ 5 फेजमे भेल छलै, एहि बेर 3 फेजमे भऽ रहल छै चुनाव। सरकार अपना तरफसँ पूरा एकदम एहतियात बरति रहल छै, सरकार अपना तरफसँ पूरा सावधानी बरति रहल छै। अहाँके खबरि दऽ दी जे 5 आदमीसँ ज्यादा तऽ ओ लोग चुनाव प्रचारो नहि कऽ सकै छथि। जे घरे घरे जे चुनाव प्रचार होइ छै ताहिमे ऑर्डर भेटलैए 5 आदमीसँ ज्यादा नहि जाइके। जे रोड शो होइ छै ताहिमे ऑर्डर भेटलैए जे 5 गो गाड़ीसँ ज्यादा नहि जाइ। लेकिन कते लोक मानै छै से तऽ देखैके बात छै। हँ, आर एगो अच्छा, मतलब एगो कन्फ्यूजन जे अहाँ सबके कहियो भऽ सकैए ताहि दुआरे बता दै छी कि एगो बूथपर 1000 मतदाता एहिबेर छै। 1 लाखसँ ज्यादा बूथ बनलैए। ताहि दुआरे कहबै कि हमर भायके तऽ वोट एतऽ अछि, हमर दोसर ठाम किया, ओहि लए लड़ाइ करैके जरूरत नहि छै। एक बूथपर मानि लिअ 1500 छलै वोट, पहिले 1500 आदमी मतदान कऽ सकै छलैए, तऽ एहिबेर 1000 कऽ सकैए। ताहि दुआरे 1 लाखसँ ज्यादा मतदान केन्द्र बनलैए, बूथ बनलैए। तऽ से एगो बहुत पैघ बात भऽ गेलैए। आ जतऽ जते जते आदमी जते वोट दै लए ततेकके तऽ सैनिटाइज करतै हाथके, ओ तऽ ओकर सबके सुविधा छै। जानै छियै, एहिमे एगो डाटा निकललैए कि 46 लाख मास्कके इस्तेमाल हेतै सरकारी तरफसँ, मतलब जे स्टाफ सब रहथिन। 7 लाख सैनिटाइजरके शीशी खर्चा हेतै, 6 लाख PPE किट खर्चा हेतै। आ टोटल मतदाता हमसब बिहारमे छी 7 करोड़ 79 लाख। तऽ 7 करोड़ 79 लाख मतदाता छी, तऽ कमसँ कम सरकारके कोशिश छै जे कमसँ कम 4 करोड़ तऽ लोक मतदान करै, 55-60% तऽ लोक जाय मतदान करै लए। तऽ मतदान करू, जरूर करू। चुनावसँ जे रिलेटेड खबर छै से लऽ कऽ अबैत रहब। आ अहाँ चैनलके लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ आओर कहीं ज्यादा लोग देखथिन। प्योर मैथिल चैनल छै तऽ अहाँसँ इंटरेक्शन होइत रहत हमर। जानै छियै, ओ एगो भाजपाके कार्यकर्ता, एगो मंत्री अखन कहि देलखिन हेँ जे अगर RJD आएगा, लालू के पार्टी, तो आतंकवाद को प्रश्रय मिलने लगेगा। एहिपर बतियाब अगला प्रोग्राममे। हँ, तऽ आइके लेल एतबे। तऽ जय श्यामा माइ, जय हिन्द।